बन गेल तऽ देखियौ देखियौ तते परेशान हम छी जे पूछू मत यानी कि कते के गाँव में जे है से बियाह दान भऽ गेलैए हमर जे कपुतरा से एगो जे छै पोता ओकरा अखन तक कुछ भेबे न करै। अब बताउ जे है कि न से अब हमरा तऽ कुछ है न। अब मांगिए से मांगिए कि कते घटक घूर के चलि गेलै, केता फेकिए। लेकिन एबरी हम कुछ दिमाग लगबै छी। घटक ढोराइपुर से ढोरबा जी आबि रहल छथिन हँ, बाते तऽ भऽ गेलै हँ, कहुना न कहुना हुनका बजा लेबै। एगो उपाय करै छी, साढ़ू के हम फोन करै छियै। साढ़ू के नंबरो कितना है? हाँ, 84 85 04 78 79। हाँ, घंटी तऽ जा। हेलो। हाँ सारू। सारू यो। हाँ हाँ। कहाँ छी? हम तो जह कि जब बथान में बैठल हकी अपना। बथान के गोली मारू ने, ओ काम करू ना। हाँ। धरफड़ाल जल्दी से आऊ हियाँ। ठीक है, तो हम आ रहली हन। कहे के मतलब वो लड़का देखे लेल उ ढोराईपुर से आ रहल हखिन हुनकर कुटुम्ब सब। अच्छा। आ दुनू आदमी रहत तो केहू ना ओझरा लेबै। ठीक ठीक। बुझलियै? हाँ, हाँ, हाँ। जल्दी से आऊ, आऊ आऊ। कनिया, ए कनिया। हाँ बाबूजी, की भेल? ए नहीं आवा। कहती ना। अब कहली जे बउआ कहाँ है? सुतलिए घर में, कथी मारू करतै? चार दा तोकरा। हे, इहे सब बात अथी तऽ मालूम है कुछो? तऽ हमरा किया डांटै छथिन? ढोराईपुर हम की वाला करियै? जे बात कहली रे रात में, हाँ। न कहली रे? हाँ। कुटुम्ब सब आ रहलखिन हँ। बाहर रात बतियलकै या फोन पे गर्लफ्रेंड के साथ, अखन सुतल के तऽ कथी करतै? ई सब नाम न लू, गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड ई सब नाम लू तऽ जुलुम न भऽ जेतै। ओ अपने चोर उचक्का कथी प्रणाम करतै? सारू। प्रणाम प्रणाम, आ बैठू बैठू। ए, ए, सुनू ना है? हाँ, कथी? ए, जल्दी से उठाओ और आके बढ़िया से फिट फाट में रहे लेल। हम बजा दै छी, कतऽ उठे? ताकि अतै आके दा। देवर जी, बाहर आउ तऽ कनी। एकाएक एगो बात हो गेलै, देखबे करै छी जे केतना हैया देखी घटक बाबूजी। घुरि गेलै। हैया देखছি देख ना। देख देख, अरे अरे ससुरा। मार मार मार। छोड़ दे तू बाबूजी, की छोड़ दे। बात छथिन? की बात छै? हिया पहिले। हाँ, सबके बियाह दान भऽ ने गेलै, ऐ ससुरा कुमारे रहतै? उमर भेलिए बियाह करे के अखन? कते घटक घूम गेलै, देखली बलेसर बाबू के कथी कथी मिललै? दे अते अच्छा से कपड़ा उपड़ा पहिन ला गही दाढ़ी अरे छोड़। गांव में कपड़ा देखियो, चेंज न कर। हमरा गांव में बुलेट मिललै, अपाची लेलकै ह कते, आ 2-3 भर सोना लेलकै, रुपैया के तऽ छोड़ू, अलंग पलंग कुर्सी टेबुल सब लेलकै। ओकरा से 20 न देबै? 20 लेबै, लेकिन 20 लाख रहतै तब ने ससुरा। ई फटल पजामा पहनले है। हाय बाबूजी, स्टाइल है, फटल पजामा नहीं देखो, है। ऐसे मन बढ़ल छियै, मन बढ़ल छियै। जा। हां, बुझली सारू? जा बउआ, बउआ लड़का ई जा कपड़ा चेंज ए, कर बढ़िया ली। से कंघी तही क क फिट फाट में जा, रह। कपड़ा उपड़ा चेंज जो, कर लाई। अच्छा, तो बढ़िया से तैयार करू, एकदम चकाचक क क। तो हम करा तैयार करू, बच्चा है, अपने से नहीं होता है। ते तनी सहयोग करबै, अहाँ कहबै तब न सिखतै, बुझलियै? तऽ घोड़ाईपुर से आयल लक्ष्मी कर हाँ, हाँ, तऽ बढ़िया। बुझलियै? हमरा मन है जे देखलियै हम अवधेश जी वाला। हाँ। ट्रैक्टर है, जेसीबी है, खेत खरिहान है, सारा बता दे। एक नंबर नीक बात सोचलियै हाँ, अहाँ। हाँ। आ दुनू आदमी के बात रहते अंदर में। हाँ। सारा कुछ बता कऽ कोनो भी चट एकदम धर ले, चट धर लेना है। बढ़िया दिमाग हाँ। लगल यऽ। ध्यान दे, कोई तेसर आबे ना गाँव में। ना ना ना। फिर बिगाड़ दे। बिगाड़ दे। बिगाड़ दे। आ एक के राजी है, 2-4 भर सोना रह गेलै आ अथी छोड़ दै छी, एगो नैनो कार है। हाँ, हाँ। ओ तऽ जे पुराना हो गेलै, सफारी। सफारी, सफारी। सफारी, सफारी। सफारी। हाँ, उ ले लेबै तब ने दुनू साढ़ू बैठबै। आ साढ़ू याद रखियौ, देव ड्यूटिए पर रहियै की यौ। कहू, हम कपड़ा तऽ ली- ओहो। निचका खोली ऊपर का न। जुलुम कऽ लेलियै। तऽ निचलो रहै तऽ तब ने बुझतै जे हिनकर साढ़ू अहाँ कि नहि। एक बार एक फोन कैलियै, हम उधर फरायल हुआ से भाई कैसन फोन है, दौड़ायल हम अच्छा, हुआ से। ठीक है, हम कह देबै जे साढ़ू ड्यूटिए पर से चलल। कोन थाना में हकियै? ए अपना पटोरी बस। हाँ, तब हो गेलै, वो तो होइए गेलै। उ थोड़े देखे जेतै जे पटोरी थाना में पूछे जेतै। हाँ। हिनकर साढ़ू दरोगा है कि न? ई तो कोई बात के चीज है। आ काम में तो अखनो ना है तो चलबे करै छै झोल झगड़ वाला तऽ। नहीं फंसा लेबे की कुटुम के, बड़ा पैसा वाला है। धरू, धरू, हाँ, धरू। बहुत पैसा वाला है। धलेबे के है। एकदम हम बोलबै कुछ आ तन 20 को कऽ देबै, एक दा चढ़ देबै अपने। आबे न दियौ हाँ। पहिले हुनका। हाँ। आबे दियौ ओकरा पहिले। बाद जे है से, आ, नाश्ता पानी के व्यवस्था जे है से सब सेट। हाँ। मतलब टेंच के करवा देली। टेंच, हाँ, हाँ, हाँ। हाँ। बढ़िया करिए, एक पापड़, नंबर बात तिलौरी, करिए। सकरौली, ए, हाँ, अथी, आ, कोटा वाला चाउर। उतार फर्स्ट क्लास भेलै। हाँ, हाँ, उजरका। मोटा न न है। मोटा है त ओकरा कहली त दरड़ देबे कहली कनिया आर मजा ना बुझते जे बासमती है। हाँ हाँ हैं? हाँ। बासमती अपना हाथ में ना है। अब पैसा ना है जे लाबे जे बासमती वाला। ना ना ना। रहरी के दाल त ना है। ना। बुझलिए केराव के दरड़वा देलिए है। एक नंबर हाँ, हाँ। भजन। आ रहरी के खोइया में मिला देलिए। फर्स्ट मिला क्लास। देलिए सारू। एक नंबर। मिला देलिए ना। हाँ, खोइया में जरूर हो गाड़ी हो गेलै, गाड़ी हो गेलै। हाँ यही ना करे के त ठीक है। ठीक। जाओ। बेटी के करब घर देखी आई लड़का के लेबै हम छेकी। हम बेटी के करब घर देखी आई लड़का के लेबै हम छेकी। यौ सारू भाई। हाँ यौ सारू। आई अपन बचिया के घर देखी कहला जा रहल ये। हाँ जा रहल छी। हाँ आ लड़का के बढ़िया जकाँ देख सुन कऽ आई छेके लिए के है। एकदम तुरंत जैसे ही पसंद पड़ते एकदम छेकिए देवे के छै। हाँ एकदम सफाई तुरंत से दुआरे अहाँके बजेलहुँ हन फोन कऽ कऽ आ जे अपने रहबै तऽ लड़का के केहन खर खानदान है, आँय लड़का पढ़ल लिखल छै कि नहि, जमीन जथा छै कि नहि। हाँ। सब चीज के ना खोज विचार करबै ओतऽ पर। बढ़िया से एकदम। अरे हम चाहै छी कि हमर बचिया जे है सुखी संपन्न घर में जाए, सुखी से खाए, सुखी से रहे। आ घर पर जे करबै तऽ बढ़िया जकाँ ने करबै यौ, चाहे दान दहेज कतनो लागि जाए। केतनो लग जाए। रे 10 कट्ठा घरारिये जमीन बेच देबै, लेकिन हमर बेटी खुश रहे ना घर में। हाँ बियर वाला बेच देबै। हाँ बियर वाला। हाँ रोड साइड वाला। हाँ पुलिया कात में जे छै। छै। हाँ तऽ तऽ वएह बेच लेबै। हाँ, हाँ, लेकिन ढंगर घर परिवार मिले के हाँ चाही ना। हाँ हाँ ताहि दुआरे अहाँके बजेलहुँ हन। धिया पुता सब के मेला लागि हाय। देखियौ देखियौ। आ तहन जे बेटी के घर देखी कोला जा रहल है, ई सब मेला लगेने है। तऽ देखियौ तऽ जरा बुझा आदमी नहीं देखने। अरे हेतौ तोरो आर के बियाह हेतौ, उमर होय दही ने केना करै छै ई सब। चारो भाई। ए कते दूर छियै यौ? आज अब कनिके दूर है। इहे ला हम अहाँके कहलहुँ। आ गेलिए हन अपने के प्रणाम करे। हाँ। नमस्कार नमस्कार। नमस्कार गन, सब कुछ होते गन अपने सेवा सत्कार में। अपने के कम यहाँ पाई टोला न भेलै? आँय? आँय? बगले में है, जोधपुर में आ गेलिए हन त यहाँ अयोध्या में कोई दिक्कत न। आयो। हाँ हाँ। हाँ एकरे से पूछ लियौ ना फेकू बाबू के घर। फेकू बाबू के दरवाजा कहाँ? अब 10 किलोमीटर दूरी है गा। हाँ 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 हाँ। 10 कते किलोमीटर दूर। देखियौ इहे ला हम कहलहुँ अहाँके। तलबै गन 10 किलोमीटर भेलै त 10 ग्राम ने भेलै बाबू। ओ यानी कनिके दूर है। कनके दूर भेलै गन। तब तऽ बुझि गेलियै। अपने बुझलिए गन जे हम कैसे तऽ कहो। हम तऽ डरा गेल छलहुँ सालू। चलू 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 कोई हाँ, बात चलू नहीं। चलू अपने के हम हर कर चीज। रहली हन। तऽ हियाँ जे बैठलियै अत न बुझलियै दिमाग लगल हियाँ लाबे के कारण है केहू ना कुटुब के अपना अंडर में कऽ लेबे के है। देखियौ हियाँ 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 ना देखियौ ट्रैक्टर देख रहलियै हँ, मोटरसाइकिल है, ओने देखियौ भैंसी गाय सब बान्हल है। सब अपने ने उहे ने बताबे के है। ओकरा बाद देखियौ ई कुट्टी काटे वाला जे है बटन दाबे कुट्टी कटा गेलै। बुझियौ तऽ धरायल है। धरायल है। धरायल है। ओ एकटा देखतै हाँ, आ धरायल तुरंत जे है से अपना अंदर में आ जेतै। उ तऽ बुझतै सब हिनके ने है। हिनके है, ओकरा बाद गप से। देखियौ 4 चक्का ओने लागल है, घुमा है 4 चक्का यौ। ये है। आ ओकरा बाद ओने गहूम काटे वाला दू गहूम दू काटे गो वाला। दू दू गो। एहिमे तऽ कोई अथिये ए, नहि है। हियाँ ने, ई देखबै तब ने। देखियौ आ ई जे है इमे अपाचे लगल है के इहो बता देबै जे जगह न है गाड़ी लगाबे के तऽ कनु कनु घुसा दिए। ना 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 ना, हाँ, एक नंबर। हे मियाँ, साहब। देखियौ, ई 4 चक्का हो गेलै। आ ई गहूम काटे वाला एक टा जे है से ई पर बैठ कऽ एक रहे हैं गहूम कटा रहल है। ओकरा बाद लोग कहले जे ता पैसा वाला त ठक ठक या कला रखले गहूम ढोला गहूम ढोला माल के घास भूसा। माल के घास भूसा, माल के घास भूसा मूड़ी ले पर मूड़ी पर के आ मूड़ी पर के ढोइ छै। हाँ ओकरा बाद जे है से दे दे ई काम करते ई की कहते जे बकरी पोसले है। जुलुम हो जाते जुलुम हो जाता वैष्णव आदमी। ध्यान पड़लै तब ना। चलू एकदम टाइट रहे के है। हाँ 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 हाँ। कुटुम आ अतै आ लप दिना धर लेबे के है। धऽ लेबै एना अखिर तुरंत जे है से उ अंदर में आते। ई सब के तरह है दियौ कुत्ता बिलाई है एकरा के की पूछ। ठीक है बैठू। अब ते होतै बुझलियै कनि फोन लगा के देखियौ ना। लेब न लगैयब न। हमरा तऽ हक भी चढ़ जाइए। हाँ बुझलियै, इहे सब बात। दिमाग तऽ बड़ा बढ़िया लगल या। हट रे, हम ओहने एहन ओहन में से छी। दिमाग बहुत कस के लगा देलियै। हमरे नाम न है फेकू बाबा। आय बाबूजी। केतना? हाँ हाँ, आ कनिया, हाँ हाँ। सुनथिन ना? कहथिन ना। चाय चाय पत्ती किया नहीं देलखिन अखनो? छोड़ू ना, चाह के चाहो न पियब या अपना लड़ाई या चाह के फेरा में हकी चाहो न कुटुम के पियब, मौके न दे चाह पिए, मौके न दे। मौके न दे? ना ना। से केना? सब कुछ कऽ का रहलै हँ। उ जे है ई सब देखते पेट भर जेतै, ओकरा पेट भर जेतै। कुटुम कतऽ छै कन अखन? ओहे फोन करै छी। फोन करके देखियौ। हाँ। हेलो। हाँ हेलो। ढोराई बाबू। आयो समझी, की समाचार छै? विलम्ब भऽ रहल हँ। ए अहाँ के गांव के गलियारी में घूमि रहल आ देखियौ देखियौ। छी। तऽ भुतिया गेल छलहुँ। भुतलिया गेलियै र? हाँ हाँ। तऽ वएह किनारा ढक आबू ने। आय आबै छी। हाँ आबू। एक आदमी रास्ता देखा देलक हन, ओकरे जरिए आ रहल छी अहाँके। तऽ आब बताउ तऽ फेकू बाबा के ना तऽ पूरा संसार जनै छै। बहुत दूर तक जानकार है। आ उहे उ जे किनारा जय जय तर में है आम, उ सब अपने है। अच्छा ठीक। हाँ उ अपने। ठीक, हम आ रहल छी। आबू जल्दी से। ठीक। अरे लखी, अरे लखी। की कहलखिन? कनिया, एक बाल्टी पानी लाउ जल्दी से। एक बाल्टी पानी? हाँ हाँ। कथी एक करबै? बाल्टी पानी लाउ ना। कथी करबै जे? ला कर रखू ना, सब नहा लेथिन, गंगा नहा लेथिन। गंगा हियाँ। नहा लेथिन, हाँ। धुर, हिनकर ना माथा पगला गेलखिन या, हमरा जाय दिअ अंदर। हाँ तऽ व्यवस्था कर।